पूरा चट्टी लागि गेलै आब। अखन एहि दरवाजा पर लगलैए आओर इम्हर भऽ गेल छै, आओर उम्हर अहाँके अखन लागि रहल छै। उम्हर इम्हरो अहाँके इहो दरवाजा पर किछु किछु बैसैके जोगाड़। ई पहिल बेर भोज खा रहल छथिन बौआ। भोज खा रहल, देख लियौ एकर कनि विशेष लियौ। ई पहिल बेर छै एकर। ई लक्ष्मी पहिल बेर अहाँके बौआ भोज। आ ई कत एकरो पहिल एंट्री छै? ई दुनू के सेहो पहिल। पहिल बेर भोज खा रहल है जी। अपने ओतय सब श्री गणेश कऽ रहल है। भाई, उसका चार का आपको एक खाना। काटा काटा राजू बाबू, आइसक्रीम काटू, धैन है, लेट नहि करियौ। दही परसा गेलै। दही बटर स्कॉच छै बुझाइया, अखन वनीला छलैया। दुनू अनने छै, वनीला बटर स्कॉच दुनू। कैसा महसूस कर रहे हैं गाँव में? समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और आइ छै कुमरम के भोज, यानी उपनयन के पार्ट 7। बहुत गोटा के कमेंट छलै भोज कहिया, भोज कहिया। आइ साफ भोजे भोज देखायब। तऽ चलू देखबै छी कि केना तैयारी छै भोज के और कते लोक एथिन। काफी लंबा चौड़ा हेतै, चलू देखबै छी। देखियौ, बतेने रही ने सुंदर लगतै। देखियौ, काफी सुंदर लागि रहल छै, एकदम वाइट। कोनो मतलब तामझाम नहि कयल गेलै बेसी, वाइट उज्जर। अहाँ सब ई सीखो सकै छी, मतलब आगू अगर किनको वाइट लगवाबैके हुए। काफी सुंदर लागि रहल छै। देखियौ छै जो होइए बाहर, देख सकै छियै कते सुन्दरसँ तैयार भेल छै ई। काफी सुन्दर लागि रहल छै। आओर वाइट भैयाके कलेक्शन रहनि जे वाइटे हेबाक चाही, हुनके कहब छलनि हेँ, आओर ओहि दुआरे ई देखियौ वाइट एकटा अलग लुक आबि रहल छै, सुन्दरता। घर तर झपा गेल छै पंडालके चक्करमे। ई हम अहाँके धीरे धीरे पूरा देखबै छी। सुन्दर लागि रहल छै दुआरे। आओर मतलब देखियौ, एतऽसँ अहाँके देखायत असली जे सुन्दर धात्रियो गाछ लागै छै, जे सोए प्लांट रहै लागल ताहि दुआरे। आओर एहिमे भात, ई कथी छै? ओलके चटनी, साग, एहिमे कदीमा, भाटा दौरी। आइ तऽ सादे छै ने। परोड़, परोड़ कोन? भुजिया। एहिमे तरमे छोड़ू, बड गरम छै। डालना छलै दालि, इहो डालना नहीं। दालि है, ई दालि है। नहीं, डालना और इसमें भी डालना ही है। पनीर। ओ आइ शाकाहारी छै, आइ शाकाहारी छै ने, रातिम दिन मांसाहारी छै। हैं? सब्जी जो 1 2 3 4 5 5 6 ठो है, 7 ठो होगा, 7 ठो होगा। 8 गो है। 8 ठो। दाल में। हाँ, 8 गो, 8 ठो, 8 ठो हो गया। तो 6 ठो सब्जी हुआ ना। हाँ, तो 8 ठो हो गया। आज आप एकदम फॉर्म में है, चाय वाय पकड़ के एकदम फॉर्म में। सुनिए ना, 6 ठो हुआ तो 2 ठो और कौन चीज होगा? कुछ कुछ होगा, पापड़ वापड़ होगा। 8टा छै यहाँ। 8टा हेतै। दरी सब लागि गेलै। बिजो होइला गेलै कि नहि यौ? बस बिजो करऽ नहि गेलैया। देखियौ हैया दरी अहाँके लागि गेलैया, पूरा पूरा चट्टी लागि गेलैया आब। अखन एहि दरवाजा पर लगलैया आओर इम्हर भऽ गेल छै, आओर उम्हर अहाँके अखन लागि रहल छै। उम्हर काज कार्य प्रगति पर छै। एहि दरवाजा पर बिझो जे करा के जब बैसै लए व्यवस्था, इम्हर पूरा बैसै लए छै। इम्हरो अहाँके इहो दरवाजा पर किछु किछु बैसैके जोगाड़, एतो लोग बैस सके। अखन ब्लॉगिंग के दौरान फोन हाथसँ छूटि गेलै। देखियौ टेम्पर के हालत। आईफोन के टेम्पर इम्हर भेटै नहि छै मधुबनीमे इजिली सबठाम। देखियौ की हालत भेल रहै। एतऽ तऽ नहि है। ई देखियौ, ई अगर नहि लागल रहितै थोकचा भऽ जैतै। ई इंटरसिटी गली छै, अंदर अही दने जाके रहै छै। इंटरसिटी छै ई हमर ककाजी के घर के बीचमे। लोक सब एनाइ शुरू भऽ गेलखिन हेँ धीरे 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 धीरे। आओर देखियौ हमर बारीको सब इम्हर सब। भाईजी, पानि अबैया यौ? आ धीरे है धीरे, लेकिन ए नल नहि खुजल हैत पूरा, पानि आयत, नल नहि खुजल हैत पूरा। हैया बापी सब बारी केला है। ये हमर ओतऽ वीडियो देख कऽ गामके मिस करै छथि, बजा लेलियनि भोजमे। हँ, भोजमे आबि गेला। बौआ छिछियाइत कतहु पहुँचला। हमर लोक सब सेहो अहाँके जे घड़ी नहि बैसता सबगोटा एहिपर। हमर दरवाजा पर 150 से 170 आदमी, 80 आदमी एडजस्ट भऽ जायत। ओहिपर 200 आदमी हमसब आरामसँ एक खुआ देबै। बीझो भऽ गेलै, बीझो भेल, देखियौ बीझो भेलै यौ। आबऽ दियौ लोक सबके, देखै छियै बारीक के लॉबी बीजेपी जेना टाइटे सब। नहीं यौ मनीष, बीजेपी के जेना लॉबी नहि रहत, अनेरे कार्यकर्ता रहत खूब, सबटा कार्यकर्ता अहिना छै। बैसनाइ शुरू, आब परसनाइयो शुरू हेतै। बैसनाइ शुरू के बाद एकदम एक्टिव छै सब, सुपर एक्टिव। हमर टोलके लड़का सब आन टोलमे जाकऽ बियाह दान करा दै छै, परसि दै छै। ओहि टोलमे केना घटतै? अपना टोलमे मूर्ति मूर्ति किछु तऽ कर, खराबो घड़ी 2 बेर सही समय देखबै छी। हँ निकालू साग एलै ने, किछो नहि ने मम, घी अखन नहि, दालि के बाद घी, साग लऽ ले। पप्पू भैया छथिन ने वएह इम्हर भंडारी में, पप्पूए भैया छथि अखन पूरा। जाइ छौ कोइ परसे ले, भोजन शुरू तऽ भऽ गेलै ने? शुरू होबऽ दियौ ने, पापड़ दे दियै, शुरू करा दहक, शुरू करा दहक, शुरू करा। सब एक्टिव हमर भैया सब सब। वाह भैया, खेनाइ के की जाय जाय छै ने? किया बाहर के इम्हरका नहि? चप्पल पाछे में खोलने छी ने? चप्पल अहीं के रोडे पर जे कोई लऽ जाए तऽ कोनो बात नहि। अहाँके तऽ नहि लेब मुँह, अहाँके सरोज पूछऽ लगैया। भैया हे रिंकू भैया के देख ने एक मुट्ठी हे, ओतनी सकी है वहाँ कचरी खाइ है 40टा, साँझ में 42टा कचरी खेलखिन है। हिनका हिनका दियौ ने भात। रिंकू भैया केना कहल जाइ छै? कनि झुकि कऽ परस, एक्टिव भऽ कऽ। एना नहि, ऊपर से पूछल जाइ नहि नहि, ठीक छै, ठीक छै, परसा दियौ, छै ठीक छड़ा। के पूछत इहो वीडियो में अहाँके सर के जेबे करत। ई पहिल बेर भोज खा रहल छथिन बौआ, ई पहिल बेर, ई लक्ष्मी पहिल बेर अहाँके बौआ भोज। आ ई कत एकरो पहिल एंट्री छै, पहिल बेर भोज खा रहल है। आब एकरा सबके खूब तऽ रातिम दिन एकरा सबके नहि बिसरबै हम। ई सब पहिल एंट्री में छै, पहिल बेर भोज खा रहल, पहिल एंट्री छै दुनू बच्चा के, एकटा माता रानी के। बंकित अहाँके राजभोग उठेलक, एकरा खाइते देखबै बेसी काल, कखनो हे काल परसैत देखबै। हाँ हाँ है है, कथी आइ परसै छै से। ओहो लाइनमे राजभोग रिपीट कऽ दही ने, घुमा दहक एक बेर। नहीं नहीं, तो एक बार चलवा दियो, जे ले वाला है निकाल देने, चलते निकल जाओ, जो निकलते जो। हाँ तेज में निकाल ले, चल तो होगा रही ना ओकरा। आलोक के दही, आलोक के भागिन बाबू के दही बेसी का केस बनवेला का भोज खेला धक ओकरा। हाँ धक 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 भैया एकरा बोल रे, रसगुल्ला नीक बनेने छौ, खराब कभी तक अगला दिन नोत नहीं देबो। बेचारा बाहर निकल गेल छै अथी में सर, चट्टी में सर, देखी ने। सब अहाँके भोज में पप्पा सब हमर भऽ गेला पूछैमे गार्जियन स्वरूप। हैया काकाजी इहो गार्जियन, आचार्य छथिन बनल। अभिमन्यु के बाबा इएह छथिन। सीनियर सिटीजन सब गार्जियन में, अहूँ गार्जियन में छै यौ? 60 के बाद गार्जियन बनै छै। हाय रिंकू भैया के दही ने, हे रिंकू भैया भक एना नहि करियौ, बकले जे ने। हे कथी कहलियै हेमन का यौ? हेमन का की कहलियै ये? मुँह कान देख के आग्रह होइ छै। जेहन मुँह तेहन आग्रह, सुखायल मुँह पर बेसी आग्रह नहीं है। सीनियर सिटीजन सब इम्हर बैसल छथिन। है सुजीत भैया, हाँ 4 गो धक ने, 4 गो आब रखबे करबहक ने। हे 2 गो भैया के धक ने, 2 गो भैया के धक। हे तोरा बुढ़बा खा खाए वाला आदमी छै। गुडो भैया के दही दूर कर दही ने 4 गो। हे लै वाला आदमी। हाँ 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 ई दरवाजा पर लेट वाला आदमी सब छथिन यौ, लेट से जाय लए बैसा ले गेल हन लेट से छै। उम्हर चलि रहल छै, उम्हर आब अंत होय वाला छै। बा ई सजेने जे है दिवाली के दीप जेना सजेने छौ। आइसक्रीम लऽ कऽ हाँ जाओ जाओ। अरे जाहिमे नहि छै तऽ छोड़ि दियौ, कते उगतायल छै से देखियौ ने। काटे काटे राजू बाबू आइसक्रीम काटू, धै धै लेट नहि करियौ। दही परसा गेलै दही। अहीं छी आइसक्रीम वाला यौ गुरुजी? तऽ एते लेट लगेबै? दही के बाद लोग उठऽ लागै छै ने, ताहिमे हँसै छै। धाँइ धाँइ काटू। आइसक्रीम देने चलक एकटा के बच्चा सबके धक, एकटा चम्मच ओकरा दऽ दियौ, तखन खींच कऽ चम्मच दियौ बच्चाके। ओहिमे तऽ खींचा ने एकटा चम्मच लाबू, एगो मे से निकाल के धक चम्मच ओकरा। बटर स्कॉच छै बुझाइया, अखन वनीला छलैया, दुनू अनने छै वनीला बटर स्कॉच दुनू। कथी? हाँ हाँ शुरू कम्प्लीट भेलै। देखियो देखियो ओकरा छूटे नहीं एको आदमी। रिव्यू ठीक है बस? बहुत बढ़िया। आइसक्रीम तऽ डॉक्टर छी बच्चा के आइसक्रीम खेलक है, भोरे अपने बच्चा सबके सुइया देबऽ पड़त। अपने बीमार पड़त तहन गामो वाला पड़बे करतै, उम्हर बेसी बच्चा के दऽ ने देबै। अहाँके बड़ मन खुश भेलै बच्चा सब बीमार हेतै आइसक्रीम खेतै तऽ। हाँ हाँ पाइ कमाए के मौका भेटलनि ने। समापन। समाप्त। पहिल तोर, पहिल तोर। हाँ भगले, खाया पिया धोया हाथ तेरा मेरा क्या साथ। रिंकी भैया ना अरे दूटा में चम्मच नहीं है। वनीला बटर स्कॉच दुएटा फ्लेवर आने छै ने। आइसक्रीम लेकिन लोग अहाँके प्रीफर करै छै बड़का बड़का पार्टी सबमे सेहो लेटसँ, भोजमे। गर्मी तेहन छै, हमरा सबके आइसक्रीम ठंडा में नीक लगै। कटने छौ आगो पहिलेसँ? आब काटे वाला आदमी है। हाँ हाँ तो काटना दोनों आदमी ने बस काटने चलो। मैंने फरिए तो लावा बाल्टी लावा, बाल्टी लावा। एना कऽ दै छै ओ एकेटा मे हुनका माथ दुखाइ छै। ठेकेदार छौ ई, एकरा जो नहीं खोली तऽ नहीं खुआ। अरे रुकू रुकू रुकू, अहाँ खुएबाक छौ पहिले। आई बैसलो छै तऽ ही पात में सब डिस्करेज कर रहे हैं दूसरे को। हाँ देख के पेट भर जाएगा आपका। अरे भाई जी खाइए खाइए। हाँ भैया देखियो मनीषा जी हाँ ई सब नहीं करियो, आप पर ई सब शोभा नहीं दैया। भाई जी उसका 4 का आपको एक खाना। खा ले खा ले। बाबूबाड़ी नहीं जा दे चक्को। अब इहो तोर खत्म है, आखिरी दौर में चल के यार कैसा महसूस कर रहे हैं गाँव में? ई कतौ नहि भेटल, ई खिद्यांश नहि भेटल अहाँके, गप के विन्यास नहि भेटल। बुढ़बे पीसा के लैके छै ने, बुढ़बे पीसा सबके नहि जरूरी छै। फूफा जी तऽ अंग्रेज सब वाला, हमरा सबके पीसे लिखे छै। ई चीज नहि भेटै छै। रातिके अहाँके 12 12:30 भऽ रहल छै और आब भोज भात समाप्त भऽ गेलै अजुका कुमरमके। और रातिम दिन बेसी बढ़िआँ भोज छै एहिसँ। और देखियौ ई कुर्सी एहि दुआरे कि काल्हि हमर सबके गेस्ट जे छै लॉबी से सम्भवतः अहाँके कतौए कतौ ओतेक गेस्ट देखायल हैत एक बेरमे, जते गेस्ट आबि रहल छथिन। तऽ ई वीडियोके एतहि अन्त करै छी और अगिला वीडियोमे जते अहाँ बड़का नाम सुनने हेबै मधुबनी, दरभंगा, झंझारपुर, बेनीपट्टी सबके बीचमे पॉलिटिशियन सबके, ओ सब अहाँके ककरौलमे उपस्थित रहता, देखाइ पड़ता। जुड़ल रहब अगिला वीडियोमे।